दैया के दैया के की कहियो ग रसगुल्ला वाला गीत नेट ने तऽ बहुते लोक देखे। हाँ, जाइ छियै कहला रसगुल्ला वाला गीत गे दैया के केहन बेटा रहै है गे माय, गे माय, हकीकत घटना पर है देने। जाइ छियै कहला, हमरो घर में हाई फाई लागल है। कहबै रे छौड़ा रे, हाई फाई के हमरो दे पासपोर्ट। अपने मने छौड़ा देते आ हाई फाई ने बैस कऽ मन से वीडियो देखबी, बड़े चिकन लग। दावा के चला ले मोबाइल। रखला मार छो। मार बड़ी दा। तो रुको न चलबै छी। ठंडा। रात नहीं गए। कहला हमने रख। कर दिया। गीत नहीं देखा गया होता। ये कोई जे और जे देखे छी जे रही अपन ना। मोबाइल देख ना। ये माय के my. Hello, लेकिन अब तो प्राची के एक्सीडेंट भ गेल, हमरा उ टेंशन है आई। देखी केना प्राची के एक्सीडेंट भ गेलै। सब दिन एकरे दुख है। ये बेट खाओ की बेटी रिया के तो खाली साजी से रचै अबै है। चल। या चक्कर वाली या मोबाइल ने देखली या वीडियो देखी, हमरा घरे हाई फाई है। हे रे छड़ा रे, रखन के हमरो हाई फाई धरा देता। ये बुढ़िया हाई फाई के वाई फाई शुद्ध से कहलो न हो। जा चुप ना, ले ना रे, लगा ना। कथी करबी लगा के? ये उजरा मिठैया वाला गीत सुनबै गदे अगर चक्कर वाली के घर में है कन्या हे। नहीं ये वाई फाई बूढ़ भ गेला, देखो छ रसगुल्ला वाला। साउसो नहीं बुझे है बात, बात तो से है ना। हे पागल खानदान के धिया पुता यार। हल्ला नहीं करू ना, अब तो रिया कथी कथी साजिश रच रहल है, टेंशन भर रहल है। कनिका हार्ट स्पॉट खोलहाता। हे हार्ट स्पॉट खोलहाता। खोल दे गे। के हॉट स्पॉट कहे है। हे बड़ चिकन गीत छले उजरा मिठैया वाला। नहीं लगा ना। पता है गो माई के पता हमरा है। नहीं पता पासपोर्ट माई के दे के कही। कनिया है ला त कनिका हार्ट स्पॉट खोल के दा ध दा। हे उजारा मिठैया लेन है। हमर मोबाइल कहाँ है? चुप ना। हमर मोबाइल कहाँ है? या ले ना, एकरा कहूं पता नहीं चल जाए कि प्राची प्रेग्नेंट है क्या माई गे। गोई दैया है गए है तोरा कथी मन करी हमरा में कहाँ जे धलकौ टावर लू न याय। भूत तेरी के जाओ ना माई, बेसी में मोबाइल में कनेक्ट कर दै छी त वीडियो रुक रुक के चले है, नहीं होय है। चलऽ लगलै, दऽ सब दे। प्राणी चलबै है हमर मोबाइल में जते त रुक रुक के जते। बुढ़िया कोन शौक हो कथी देखबे? तोरा सबके गुमानी चढ़ल है। छोटकी कतऽ गेलै? चाची कतऽ? कहीं हमरा नहीं के पता। कहीं नहीं, कहीं नहीं, कहीं नहीं, कहीं ना ना कहीं बचल गिरो मुंह में खाली मोबाइल में पगल क्या मियां करू ना? कहीं के पागल बनैया गे और छोड़ के हम घुमका देबै। गे my गे, केना के अपना बॉयफ्रेंड से अपन घर वाला के मारा देलकै, ताहिमे विदेश से बेचारा आयल छलै। My गे my, गो केना के काटि देलकै गे सौतीन के बेटी, नीक नहीं होतो घर वाला के मार लिए। कन्या हे हे हे। हे भगवान, कोन हे कन्या। कलयुग चलि गेलै। कोहन पगली हे गो। ये my देखो ना घर वाला के बॉयफ्रेंड से मारा देलकै। हाँ, मौगी हाँ, के हाँ। निर्लज्जी है। बड़े दुख लगे। कनिका हमरा हाई फाई धरा दाता, हाई फाई धरा दा ना। वाईफाई? हाँ, वो जरा मिठैया वाला गीत कता पूरा टोल में लोग वो सुने। वायरल है वो गीत। हाँ त कनिका एहिमे दियौ ना। रुको, हमरा नेक्स्ट अथी कर दियो, रुको दियो। ए हमरा तऽ ध्यान नहि छलै ई ना, एकर पासपोर्ट दीदीए के था है तऽ हमरा नहीं था है। ओ बौकी देवी है छूने, ओकरा मुंह ने घाव है भगल तोही कर। ए, जाओ ना जेठकी से मांगब, हमर कथी दिमाग चाटे छी, जाओ तऽ ओहि पुतोह से मांगब जाओ। दिमाग चटे छी यार, हमरे बेटा के कमाई दुनू छड़ा कमाई है त दुनू मौगी घर में तेरी मेरी करे छे। कहि देले माय, हमरा कान में कौ कौ कुत्ता जकाँ नहि करू, जाओ। कब कह के हमरा हाथ पर दे आइमे मोबाइल ले दे। भाग, जा घर से उठ के जा दे हमरा। कहि कहि रुक गए भैया कटी यार, भैया क्या कुटिया खा खा का घर ने मोटाइल जाय छे गाय। हमरे बेटा कमाई त वही हाट स्पॉट में कथी कहै है वो हाई फाई में पैसा भरबै है आ हमरा ओहि ला लल्ला बेलल्ला कइने है। रुक, कुछो ने कुछो करै छौ तोरा हम टोला में गन लोग के जरा दै छियै। आँय ये न कतौ बात भेलै या बौआ रो देखे त केना केना करै है मौगी यार। यही भौजी हमर भतीजा के दियौ ना, कहाँ बुआ से कते दिन से बात नहीं केलिए। हाँ पूरे खानदान से बात कर ले, एकोटा छूटक नहीं चाहिए। पाई नहीं ओहिमे उठे सार भिखारी सब भिखारी खानदान के उम्र से कहियो करे हो कल। हे चुप ना, कते बजै छी, कते दिन के बाद बात करे ल देलके मोबाइल तब चिचिया है। हाँ ए स्कूल गेल है। नहीं गिरा देले त फैन की नहीं। ठीक है, खाय ठीक ना है। ने खाली एक अढ़ैया का खाय, हमरे धन संपत्ति ला के होते, होते। सुख करैया आ हमरे उल्टा बात कह। ए कन्या है। हाँ कथिया नेट से हाँ। रुक भौजी, कनी देर में गप करै करै छी आ करी कहली दीदी हाई फाई तहूँ रखने छा हाई फाई हाँ? ए हे वाई फाई वेहे hi fi wi fi wi fi कहै छै दीदी ए, ये ए, हाँ। ई बद कन- खसुआ सरदुआ हमरा वाई फाई बैठा देत नहीं हो घर में नहीं होय वाई वाईफाई बैठा देबै एकरा भरि दिन सीरियल देखै लए काम तऽ कोनो करतै नहि आ तऽ अपना नहि चलबै छियै मोबाइल हमही टा चलबै छियै ए, हम चलबै छी बौआ, केहन मोबाइल? ये कोन जमाना में जीबै छी आइ काल्हि देखै छियै हरही सुरही सबके घर में हाई फाई लागल है तऽ हमरा ओते रुपैआ नहि है ओहिमे रुपैआ भरबऽ पड़ै हम नहि भरबै छी रुपैआ दीदी अहाँके घरमे लगल यऽ हमरा घर में लागल है आ दुनू बरहन झटिया हमरा नहीं हॉट स्पॉट खोललकै नहीं पासपोर्ट देलकै हॉट स्पॉट नहि पासपोर्ट होय है वाईफाई हाँ नहीं देलकै हमरा हम उजरा मिठैया वाला गीत सुना के एकरा सबके लोल पर बड़ी पकबे हमरे बेटा कमा के दैये ना एकटा वाईफाई से तऽ कते गोरे कनेक्ट करे है कहे बालू तो हम मोबाइल ने देब तो ओकर वीडियो रुक के चलता तेहन वो नकली जे भोगी से कहे जाओ जाओ अपने में लगाब ये नहीं वाईफाई तो वाईफाई एना सुनू ना एगो दीदी घर में दीदी को लगल है एगो हमरो लगा दियो ना है चुपो ना एगो लगबे है कारण नहीं है नहीं ओ डाउनलोड करके जे लाइव देने रहे ना धरा के उहे देखैत रहै छी के कहू हम आदमी के तको छै कोनो सुराख लगबै छै ई भैया भोमरी और के हम नाक कान नहीं देखियौ ने एकटा ओ बुढ़िया के बूढ़ भऽ गेलै वाईफाई लगौतै वाईफाई कनेक्ट करतै वीडियो देख कते दिन से मौका तकै छलियै ओ तऽ देखबो तऽ नहि करे ने रे छड़ा रे कथी करै छी वाईफाई चोरा कऽ चलबै छियै चोरा कऽ चलबै है चुप न सुनि लेतै ये रे की कहियो बौआ रे पोता दाखिल छै तोरा गोर लगै छी है बुढ़िया हमरा गोर के लगै छै एना कर हमरा घर में हाई फाई है लागल हमर बेटा ढौआ पठबै है ओइने आ तब हमरा हाई फाई नहीं दैया नहीं हमरा जोड़ैया आ कहै कथी छै स्लो भऽ जाइ हाँ तू सोलो भइए जाए बेसी आदमी कनेक्ट करे तऽ एना कर न तोरा अबै हो चोरी कर चोरी करम तऽ हम स्पोर्ट छियै दाइ तऽ हमरो कह दे न ओकरा दुनू में से हटा दे हाँ। जे सात जन्म जन्मते तैयो ने ओकरा मोबाइल में नेट जाए आ हमरा मोबाइल में नेट के आबि दे जोड़ि दे ए से वाला बात हाँ। तऽ ओना हम फ्री में नहीं करबू काम फ्री में नहीं करबे तऽ कते लेबे 500 500 हाँ। ले भेल 500 रुपया हम तोरा दै छियै हाँ। ये दुनू कोढ़निया में ने नेट जोड़े ओकरा दुनू में से हटि जेतौ हाँ। तोरा हम मात्र चलतौ ये खुश भेल ने हाँ, खुश। दाइ गे हाँ। ओ जे टावर नहीं पकड़ू तोरा दूरा पर जाय पड़तौ तऽ चल न चल। आ एकरा कथी कहै चोरी के हैक कर देबै हैक हाँ तऽ चल हमरा हमरा हाइक करऽ के चल हमरा तू एहिजे बैठ तू एहिजे बैठ हम कह दै छियौ देखी तऽ टावर गेल घर में तऽ पुतहु आर नहीं हो ने बढ़िया से दुनू मौगी के हैक कऽ लिअ दुनू मौगी के आ हमरा मोबाइल ने जोड़ि दे देखी हमरा तो ठकबे ले ले हमरा तो जीतबे केना कनेक्ट भऽ गेलो यला हाँ आब तू कथू ओहिमे चला सकै छियै रसगुल्ला वाला की रसगुल्ला वाला चलेबही तऽ ला उजरा रसगुल्ला वाला मिठैया वाला उजरा मिठैया वाला ए बुढ़िया वाला गाय हाँ हाँ बाजि दे हाँ, ले लगा दिलू ले जो कतौ ने बजिहे तब ढौआ हमरा टाइम पर पुगा दिहे तोरा हम यखिनते अबै छौ तुरन्ते हाँ। लऽ कऽ दऽ देब हमरा माय के नहीं कहिए फेरो देलिए रुपया नहीं से कह- बात नहीं कह। तोहर माय छीन लेत रहे जो। हेतै जो हाँ अभी 2 घंटा से सीरियल नहीं देख लिए बुढ़िया नहीं देखा देलकौ गाम बुढ़िया तऽ सचो के भगा देखो देलक। बस बस तू बस वाईफाई लाओ कहाँ ये लो वही ले रहती कैला परेशान छै रे बेबी या रूपचंद या कथी बात? हमर वाईफाई बिगड़ गेल कथी भऽ गेल पता नहीं आइबे नहीं औ करे, देखो तोरी के अरे ओतबे ला आयरन होइ छै ओ तऽ हमरा बाएं हाथ के खेल है देखो ना देखो ना देखो ना रुकू ना शांत रहू ना हमर मोबाइल में है सेट आ वो नाम फ्री में काज नहीं करब अहाँ सब क्या दिन हमरा फ्री में काज करा लेने छी लू ना 50 रुपया दऽ दे 50 रुपया नहीं अते कोई के कनेक्ट कर के मोबाइल है तीनटा ओना नहीं 1000 रुपया लागत 1000 अरे 1000 रुपया के कोन मोल मोल तो अखने 1000 के रिचार्ज भर के गेलै ने बना लेबै एमबी तो छोड़ दियो हम जाइ छी या बाबा सुन ना आँय? कथी करबै 2 घंटा से वाईफाई नहीं से मन विचलित होय है लिउ कह दियो हाँ। 1000 रुपया दऽ आ दे एगो बात मालूम है और क्या आय कथी और के बुढ़िया लाइन काट देने है कथी अहीं के बुढ़िया लाइन काट देने है ताहि दुआरे ओकरा में चलै छलै आ सब में नहीं चलै छलै ए हाँ ठीक पकड़ ली चले चल बुढ़िया में हाँ। तो बुझियो बुझियो बुढ़िया से सब चलाकी करे लग कम होशियार बुढ़िया बुझी छी हाँ ये दीदी एना करू बौआ ये आँय? हमरा तीनू गोरा में जोड़ दियो आ बुढ़िया में काटि दियो ए बुढ़िया को उड़ा दिया हाँ 100 रुपया बेसी देब हम बुढ़िया बेसी चला के बोलियो हाँ भेलै लिया लियो लियो अहूँ में हां या यल्लै आब तो भागे लक्ष्मी देखबै ऋषि के सगाई होइ छलै चल हां एकरो में कोई अहूँ में हाँ देख आब हमर वीडियो पोस्ट भऽ जेतै दीदी अरे एकरा तऽ खाली वीडियो बनाबे लागल आ बुढ़िया के तऽ कटल हेतै ने ले। बौआ आब हम बुढ़िया के तऽ कटल हेतै ना बुढ़िया के काट देली वहीं कहलिए काट दिला चल तीनू हम गोरा मन से नहीं कटली फिर हमरा घर नहीं लगा दे नहीं लगाए दीदी चलो अब देखा देखा के चल हाँ, साँझ में ढोआ दे ढोआ पठा दे आप। साँझ में पठा दे ढोआ लेकर अबिए बुआ रे जो जो ना आय गई दैया गई तेल हा ककही रख पुतहु नोच मैडम सर हर तो भाई आय हमरा में केना कटि गेल रे तोही कह कऽ कथी भेलैया नहीं मालूम हमरा हाँ नहि भेलौ मतरिया के बात करबे रे नहीं मालूम हे केना का नेट जोड़ला उजरा मिठाइया लेने पुतहु हिनकर जपै छै हमरा। खार छै लगाइली मैया कनी वाईफाई बा अहाँ ठकी दिल्ली दिल्ली अहाँ के ठकी पड़ोसी बिल्ली ये दीदी हम कनी दोबारा पैसा ओतै गई एकरा बजर देते टिकटॉक बनबा रुक छाड़ा के ढौआ दऽ देबै तब कभी हमरा में सेट कर अपना में सेट करे अर्रा अर्रा ले न रे ले मिठाई ले सारा रे कैला रोसे ए। छै केहन छै तोरा आगि लगौना कहीं के कथी भेलो दाइ तो कैला ओकरा सब में जोड़ि देलही या अरे ओकरा सब में जो देलौ ओ सब तोरा से बेसी ढोआ देलकै 1100 रुपया देलकै ग 11 सए तू देलकौ 500 में ठेक लेने छले हमरा हट। तऽ से तऽ हमरा पहिले कहते ना हम तोरा 2000 दै छौ ओकरा में से उड़ा हमरा में धर हमर पुतौआ के गर्दन काट दुनू के ए, ई नहि भेलै बात हमरा मोबाइल ने धर पहिले ढौआ के जनमल छै ने पहिले- तोरा ढौए दै छी पहिले पाइ ला तब कनेक्ट करबो तोरा पर विश्वास नहीं है ले 2000 धर हम छोड़बै वो हमरा देख कऽ छोड़ैया तऽ हम छोड़ि देबै है हमरा ने हाई फाई के पूरा सेट कऽ दे जे कोनो बेट खौकी नहि काटि सकैया तेना कर ओकरा आरके उड़ा दिए हाँ पूरे उड़ा न ओकरा सबके अरे छाड़ा रुक कनी तोरा रे, घर ये सब हाँ, तोर घर के पकड़ ले तो गे हाँ रे हाँ, उचका पछी बैठल नहीं देखै छियै हाँ भेल ले भऽ गेल हाँ हाँ आब कहि दै छौ खबरदार ढौआ के जबर लिबरी चाटऽ के होतौ तऽ अबैत रहे 1500 दैत रहबौ लेकिन कनिया सबके जे केले तऽ तोरा गुड़का गुड़का भरे नहीं नहीं ओहन काम हम नहीं करबो हमरा जे देत बेसी रुपया तकरा दिसन हम रहि जाइ छी हाँ हम ओहने आदमी छियै हाइक करऽ जानै छियै तऽ हाइक करऽ वाला के टंगरियो तोड़ऽ जानै छियै जो ना जो ना भगलू तो जो ना कैला हम बैठै छियौ तऽ तोरा कथी होइया डर होइया तू तो हमरो फंसेबे कथी यहाँ कर इच्छा जमे चीज कर तू करे कैला केकरो ने कह देबे हम तू जो अपना घरे रहिया देखी ना उजरा मिठैया गई उजरा मिठैया देखिए ललका मिठैया कते मूर्ख है सबसे मूर्ख पुतहुओ मूर्ख ओकर धियन पुतने सेहो बजर मूर्ख अरे ओते पैसा में 2000 दे 1000 दे अपने रिचार्ज भरा लेते अपने सब मिल के चलेते दिमाग रहे तब ना जाय दे हमरो काम काज देखऽ पड़तै एकरे कहे अरे बुड़बक के धान भेल तऽ कब लहा कोनो उपासे मरतै।